सुनै छियै, खाना बनि गेल। की सब बनल? लाउ ने खाय लए। रोटी सब्जी बनेलियै, लऽ कऽ आबै छी। लिअ, खाउ। हाथ धोइ लै छी, ताहिके बाद भगवान जे भेजलकै हन खाना, ओहि खानाके आनन्द लेल जाय। अरे वही, रोटी केहन बनेलकै हन, देखक तऽ। खप्पर सुक्खू छै रोटीके, जेना साइकिलके चक्का जकाँ गुड़कै छै। देखियौ तऽ, देखक तऽ। आँय, एहनो रोटी होइ छै? मुँह कान केहन गोर छै आ रोटी केहन कारी बनेलकै हन। चलू, हम नहि खायब। लिअ, अपन खाइ जाइ जाउ अहीं सब। आँय, नहि खायब? केना ने खाइ छियै से हमहूँ देखै छियै। अन्नके अपमान करऽ देब हम अहाँके? आँय, चलू, खो दिस ना। हाँ, खाइ छी, खाउ, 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 खाउ। Oh, no, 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 no. मुँहे जे बनेबै तऽ हम खायब, तोहर देह मुँहे खा लेब, बुझलियै? तऽ एनाहिए हमरासँ सब दिना डरैत रहब आ जिंदगी भरि जे बना कऽ देब खाइत रहब।